नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार सुकरी। हाथ पैर बांधि कऽ हत्या कयल गेल अवस्था में युवक के लाश भेटल मुख्य प्रसंग। जनकपुर धाम में हाथ आ पैर बांधि कऽ हत्या कयल गेल अवस्था में एक गोटे युवक के लाश भेटल अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 21 कुर्था स्थित रामनारायण महासेठ के पोखरि में करीब 25 वर्षक युवक के लाश भेटल है। युवक के हाथ आ पैर कपड़ा से बांधल गेल संगे मुख में धैरगर हथियार से प्रहार कयल गेल प्रहरी जानकारी देने छनि। पानि में लाश छतला रहल देखने बाद स्थानीय प्रहरी के खबर केने छलनि। मृतक के पहचान एखनो खुजल नहीं सकल अछि। युवक के लाश के पोस्टमार्टम के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर आनल गेल संगे घटना संबंध में थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी के प्रवक्ता एवं डीएसपी जितेंद्र कुमार बसनेत जानकारी देने छथि। मध्य प्रदेश में कोविड-19 के सक्रिय संक्रमित के संख्या एक अंक में गिरल अछि। किछु दिन से निरंतर घटैत गेल कोविड-19 सक्रिय संक्रमित के संख्या मध्य प्रदेश में 4 गोटे मात्र देखल गेल छनि। 4 गोटे होम आइसोलेशन में रहल मध्य प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय जनकपुर धाम जानकारी देलक अछि। प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय के अनुसार कोरोना महामारी शुरू भेल संग से वएह समय से मध्य प्रदेश में कोरोना संक्रमण से अखन धरि 41,417 संक्रमित रहल में 40,351 गोटे इलाज पश्चात नीक भेल संगे जानकारी देल गेल अछि। संक्रमण के कारण अखन धरि 12 में 181, सप्तरी में 661, सिरहा में 135, धनुषा में 132, परसा में 132, रौतहट में 129, सरलाही में 93 आ महोत्तरी में 91 गोटे क 1062 गोटे के कोरोना संक्रमण से मृत्यु भ चुकल मध्य प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय जानकारी देने अछि। तहिना मध्य प्रदेश में करीब 73% से कोविड-19 विरुद्ध के पूर्ण मात्रा में खोप लगौने छनि। सार्वजनिक सेवा के लेल खोप कार्ड अनिवार्य केने आ खोप संबंधी निरंतर के प्रचार प्रसार तथा स्थानीय जनप्रतिनिधि संगे स्वास्थ्य कर्मी के सक्रियता के कारण कोविड-19 विरुद्ध के खोप लगाव दर बढ़ल मध्य प्रदेश स्वास्थ्य निर्देशनालय के निर्देशक विजय झा जानकारी देने छथि। शुक्र दिन भिनसर 8 बजे से देश भरि एक साथ शुरू होबऽ लागल एहि वर्षक माध्यमिकी शिक्षा परीक्षा एसई के संपूर्ण तैयारी पूरा भेल अछि। कोरोना महामारी के कारण शैक्षिक सत्र 2076 आ 77 में विद्यालय के आंतरिक मूल्यांकन के आधार में परीक्षा बोर्ड एसई के नतीजा सार्वजनिक केने छल। एहि वर्ष सामान्य स्वास्थ्य मापदंड पूरा करैत भौतिक उपस्थिति में संचालन होबऽ जा रहल परीक्षा के संपूर्ण तैयारी पूरा भेल राष्ट्रीय परीक्षा बोर्ड के अध्यक्ष महाश्रम शर्मा जानकारी देने छनि। परीक्षा लेल ओ केंद्र सब में आवश्यक रहल प्रश्न पत्र, उत्तर पुस्तिका लगायत के आवश्यक सामग्री जिला जिला में पठाबि चुकल जानकारी देने छनि। एसई के परीक्षा नियंत्रक अर्जुन रायमाझी परीक्षा के लेल देश भरि 2007 परीक्षा केंद्र निर्धारण कयल गेल जानकारी देने छनि। ओ परीक्षा में एहि वर्ष 11,615 विद्यालय से नियमित दिस छात्र 1,57,914 आ छात्रा 2,57,053 गोटे क जमा 5,14,967 विद्यार्थी परीक्षा में सहभागी होबऽ जा रहल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय कोरोना वायरस कोविड-19 जोखिम कायम रहला से सचेत रह लेल निर्देशन देने छनि। पछिला समय कोरोना संक्रमण किछु कम भेल देखल गेल संगे महामारी के जोखिम एखनो कायम रहल मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर संगीता कौशल मिश्र द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। कोरोना महामारी रोकथाम आ नियंत्रण के लेल सरकार उच्च प्राथमिकता के साथ खोप अभियान संचालन केला से कोरोना विरुद्ध के खोप लगाव लगेने सबके प्रेरित कर आ समय समय में बूस्टर डोज लगाव प्रवक्ता मिश्र विज्ञप्ति मार्फत आग्रह केने छनि। पछिला किछु दिन एम्हर पड़ोसी राष्ट्र सब में कोरोना संक्रमण बढ़ैत गेल क्रम में वएह सब वर्तमान अवस्था में संक्रमण के जोखिम कायम रहला से रोकथाम आ नियंत्रण के प्रभावकारी भूमिका बढ़ाव संवेदनशील भऽ कऽ जिम्मेवार भऽ कऽ जनस्वास्थ्य के मापदंड सब पालना करऽ लेल हुनकर कहब रहल अछि। महोत्तरी के बर्दिवास नगरपालिका 7 फुलबारी टोल में 40 वर्षक गणेशी महत ऊपर दबिया प्रहार केने आरोप में प्रहरी एक गोटे के नियंत्रण में लेने अछि। वएह ठामक सिंह बहादुर पाखरिन के 22 वर्षक बेटा उमेश पाखरिन के नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलनि। पाखरिन बैसाख 6 गते भिनसर 3 बजे के समय में बरंडा में सुति रहल अवस्था में पाखरिन हुनका ऊपर दबिया प्रहार कऽ गंभीर घायल बनौने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। प्रहरी पाखरिन के संग में से घटना में प्रयोग कयल गेल धैरगर हथियार दबिया लगायत के घरेलू हथियार समेत बरामद केने जिप्रका महोत्तरी के सूचना अधिकारी प्रकाश विष्ट जानकारी देने छनि। प्रहरी पाखरिन उपर जान मारने मुद्दा में म्याद थप करैत अनुसंधान शुरू केलक अछि। स्थानीय तह के निर्वाचन के लेल निर्वाचन आयोग देश भरि के स्थानीय तह में मुख्य निर्वाचन अधिकृत तथा निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना केलक अछि। देश के 77टा जिला अंतर्गत स्थानीय तह निर्वाचन अधिकृत के कार्यालय स्थापना कयल गेल आयोग जानकारी देने अछि। काठमाडौँ महानगर के मुख्य निर्वाचन अधिकृत के कार्यालय राष्ट्रीय सभागृह में स्थापना कयल गेल अछि। संगे काठमाडौँ के मुख्य निर्वाचन अधिकृत राजू खतिवड़ा आब निर्वाचन आयोग तैयार केने कार्यतालिका निर्वाचन अधिकृत के कार्यालय से आगा बढ़ायब जानकारी देने छनि। संगे ओ निर्वाचन आचार संहिता पालना भेल नहि भेल जाँच बुझ कर सेहो जानकारी देलथि। सम्पूर्ण काम यो मुख्य निर्वाचन अधिकृतको कार्यालयबाट सम्पन्न हुन्छ। निर्वाचन आचार संहिता भनेर चाहिँ ऐन कानुनले नै निर्धारण गरेको बमोजिम अब सबैजना हैन राजनीतिक पार्टी, मतदाता, कर्मचारी सबै चाहिँ त्यो एउटा आफ्नो तोकिएको जुन नियम निर्देशन छ त्यसमा बसेर गऱ्यो भने गरेर सहयोग गर्नुपर्ने हुन्छ। र आचार संहिताका सन्दर्भमा आयोगले पनि एउटा आचार संहिता निर्देशिका पनि जारी गरेको छ। त्यो आचार संहिता निर्देशिका अन्तर्गत हामीले काम गर्नुपर्ने हुन्छ र यसको उल्लङ्घनमा चाहिँ विभिन्न कारवाहीहरू हुने प्रावधान पनि छ। आचार संहिता उल्लङ्घन भयो भने विभिन्न खालको आचार संहिता उल्लङ्घनको त्यो घटनाको प्रकृति हेरेर त्यही बमोजिम कारवाही हुने। प्रत्येक निर्वाचन अधिकृत के कार्यालय में 9-10 गोटे कर्मचारी के जनशक्ति राख व्यवस्था समेत कयल गेल आयोग जानकारी देलक अछि। निर्वाचन आयोग वैशाख 30 गते होबय लागल स्थानीय तह के निर्वाचन के लेल 11 आ 12 गते उम्मीदवार के मनोनयन दर्ता के कार्यक्रम राखल गेल जानकारी करौनी अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली कांग्रेस खराब प्रवृत्ति के व्यक्ति सब के साथ में लग गठबंधन बनेने जिक्र केने छनि। बृहस्पति दिन काठमाडौँ में एमाले केंद्रीय सल्लाहकार परिषद बैसार के संबोधन करैत ओली कांग्रेस हफसिल बोइक क चलल आ ई कांग्रेस के खत्म क दैत जिक्र केने छनि। 5 दलीय गठबंधन राजावादी राप्रपा के लक 6 दलीय गठबंधन भ चुकल आ एहि के उद्देश्य एमाले आ ओली प्रति लक्षित भेल हुनकर कहब छल। तहिना ओली प्रतिनिधि सभा विघटन केनाइ गलत छल कहि कऽ अभिव्यक्ति भूलो से नहि देबऽ लेल अपन पार्टीक नेता सबके निर्देशन देने छनि। प्रतिनिधि सभा विघटन कयल गेल कारण एमाले अखन प्रमुख शक्ति बनि कऽ आगा बढ़ि रहल हुनकर कहब छल। ओली एमाले हरेक समय में ठीक निर्णय करैत आगा बढ़ल धारणा रखलनि। ओ परमादेश से बनल सरकार के जनादेश हटा कऽ सिंह दरबार घोरब जिक्र केने छथि। यो गठबन्धन त कायमै छ। हिजो जुन परोक्ष रूपमा त्यो गठबन्धन थियो पार्टी फुटाउनका लागि, त्यसका विरुद्ध हामीले ताजा जनादेशमा जान फैसला गर्यौँ। अदालतले हाम्रो हामीलाई हरायो। मैले अदालतको बारेमा धेरै केही भनिरहनु पर्दैन। अदालतले हामीलाई हराइदियो। पहिलो हराएको कुराको चर्चा किन गर्नु परेन भने दोस्रो पल्ट त अदालत त तमासै गर्न निस्क्यो नि त। संगे कार्यक्रम में एमाले केंद्रीय सलाहकार परिषद के सदस्य सबके शपथ सेहो खुआओल गेल छल। सिरहा पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सिरहा के गोलबजार नगरपालिका 4 चोहरबा में यात्रु वाहक बस आ ट्रक एक आपस में ठोकैला से 31 गोटे यात्रु घायल भेल छनि। पूर्व से पश्चिम दिस बारात लऽ कऽ जा रहल ना 6 ख 8 2 0 1 नंबर के बस आ विपरीत दिशा से आबि रहल को 1 ख 54 34 नंबर के ट्रक एक आपस में ठोकायल छल। घायल सब में महोत्तरी के भंगा नगरपालिका 3 टिकौलिया के 44 बरखक सुनील सिंह, 65 बरखक महेंद्र चौधरी, गौशाला नगरपालिका 45 रहनिहार लालो चौधरी, धनुषा के 12 बरखक अर्जुन चौधरी संगे दुनू गाड़ी के चालक लगायत के 31 गोटे घायल रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देने अछि। दुर्घटना में घायल भेल सबक अवस्था सामान्य रहल इलाका प्रहरी कार्यालय जानकारी देने अछि। ओ सबके स्थानीय लाइफ लॉन्ग हॉस्पिटल आ गोलबजार हेल्थ केयर सेंटर में इलाज अखन भ रहल अछि। पश्चिम से आबि रहल ट्रक दोसर गाड़ी से आगा जाय क्रम में दुर्घटना भेल प्रहरी के कहब छल। घटना संबंध में थप अनुसंधान भ रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जानकारी देलक अछि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO के महानिर्देशक डाक्टर टेड्रोस अधानम गेबेरियस नेपाल आयल छथि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री विरोध खतिवड़ा के निमंत्रण में ओ बृहस्पति दिन काठमाडौँ आयल छनि। 3 दिने नेपाल के भ्रमण के क्रम में ओ राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी आ प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा संगे राष्ट्रिय सभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमेल सेना संग सेहो शिष्टाचार भेटघाट करबाक कार्यक्रम रहल अछि। संगे नेपाल में ओ नेपाल सरकार के उच्च अधिकारी सहित के WHO के नेपाल स्थित प्रतिनिधि आ संयुक्त राष्ट्र संघ के प्रतिनिधि संग सेहो छलफल करबाक कार्यक्रम रहल जानकारी देल गेल अछि। महानिर्देशक 3 दिने सद्भाव भ्रमण में नेपाल आयल छथि। भ्रमण के क्रम में ओ टाइफाइड विरुद्ध के खोप अभियान आ राष्ट्रीय जनस्वास्थ्य प्रयोगशाला के सेहो अवलोकन करबाक कार्यक्रम रहल अछि। संगे ओ बैसाख 10 गते नेपाल से घुरबाक कार्यक्रम रहल अछि। वीरगंज महानगरपालिका में नेकपा एमाले आ लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा बीच गठबंधन के सहमति जुटल अछि। बैसाख 30 गते होबय लागल चुनाव में वीरगंज के मेयर में एमाले के विजय कुमार सोराबगी उम्मीदवार बन संगे उपमेयर में लोसपा के पुरुषोत्तम लाल झा उम्मीदवारी देबय लागल छनि। वडा अध्यक्ष आ सदस्य के हक में निर्णय होब अखन बाँकी रहल अछि। सत्ता गठबंधन से वीरगंज मेयर में जनता समाजवादी आ उपमेयर में कांग्रेस के उम्मीदवारी रह सहमति भ चुकल अछि। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। बृहस्पति दिन सोन के दाम तोला में 300 रुपया से बढ़ल अछि। चांदी के दाम घटल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। आइ छापावाल सोन के दाम तोला के 1,09,000 रुपया तोकल गेल संगे तेजाबी सोन के दाम 1,04,000 रुपया तोकल गेल अछि। तहिना चांदी के दाम आइ 1380 रुपया कायम कयल गेल अछि। बुध दिन छापावाल सोन 1,06,000 आ तेजाबी सोन 1,01,000 रुपया में खरीद बिक्री कयल गेल छल। तहिना काल्हिखन चांदी प्रति तोला 1385 रुपया में खरीद बिक्री भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।